लिअ जे माय कोन चलि जो ने दीदी घरे से आम चूड़ा दऽ दिहे चलि अइहे आ हमरा मतारी पठा देलक देखी तो क्यों नहीं भेटी। केहन हमर दियादनी है। दीदी, गोर लगै छियौ। नीके आइ गई बुआ, एको बेर फोन नहीं कैलेगा, सीधे चले अइलेगा। आइए दीदी, माने छलो फोन कर ने। कहाँ my phone कैलकू? फोन रहती कहीं तो तोरा पूछबे करतियौ। मतारी सब चीज बिसरि जाय गे। दीदी बाजार गेल छले, चूड़ा किनलकै, अपने गाछी पर से नै आम तोड़ल के सब जो दीदी ला पहुंचा देबी। ए त आमे चूड़ा ल कैलेगा तू? हाँ, ले ना। ले होती। हरा रौदा लागि गेल हो बगे। चल चल, ठंडा ले लिए। ना। चल। गाछ गोर हाथ धो लिया। होते, गोर हाथ धो ले या जल्दी से। हमर माई कते नीक है, आम चूड़ा सब पठा देलकै सनेस। आ हमर माई रहती कहने शुरू से तऽ बहिन ला नहि रहती भनसा कऽ कऽ धोइने। जाइ छी हाली हाली कऽ तरुआ दूगो छानि देबै। आइए कते भेलै? वएह तऽ भेल 35,000 रुपैआ। कते भेल करै छियै? आइए 25,000 के 35,000 भऽ गेलै। बैठले रही ढौआ, लोग बैठाबऽ लागी पैसा लगबी है। आ, तऽ सुनू ना, ई पैसा है ना जे छौड़ा जे पठलकै यऽ, तऽ ई पैसा की करै छियै, ओहि महाजनके दऽ दै छियै। आ छौड़ा जे पुछतै चाहे कनियो जे पुछतै तऽ कहबै कि महाजनके दऽ देलकै यऽ, हमरा भाईवला महाजनके कभी दऽ देलकै यऽ। है, केहन बात बजै छी? कमाई में हो तो घुनाठी पकड़ लियो। कते बढ़िया उ विदेश से कते मेहनत कर के ढोआ पठेल के महाजन के दिए लगी, आ तोरा हम दी पैसा दारू वाला के दिए लागी ना? चुप न के, तू तऽ जनाइयो देबही। जनाइयो के लान देबी ये? उ छोड़ा के कानो कान खबर चलता है। कनिया मौकी के नहीं कानो कान खबर होतै? कनिया मौकी के कहबै कि ओकरे वाला महाजन के दऽ देलकै तऽ केना पता चलतै? हाँ, ये झूठ कते दिन छुपाई है, आने काल सच होबे जाही। बट अब फेनु जे दोबारा जे पठतै तऽ उ पैसा फेनु ये महाजन के दऽ देबै, छोड़ा के पतो नहीं चलती। 3 साल में तो किनके किनके कह के सता देबी ना, बाते ना बुझी छी। अपने में कह बुद्धि नाम के चीज ना हो। दिया से तो दिया से करो ना करे, तू आइ ने कल तू भीन होबे करती ना है। दिमाग खराब करी हब। लोग कहे है जे भाई में भाई के कहाँ से बड़ मेल रही, लेकिन तोरा सन के जे भाई रहती ना तो कतौ मेल नहीं होती। ई मेल वाला बात नहीं तो कथी, ओकरा गर्दन हम काटि देली। गर्दन कटै छै। 85,000 रुपया मानि लो हम सधा लेबी तऽ गर्दन कटा देली। ये कर्जा लऽ के जो विदेश गेल है आ विदेश से जो कर्जा नहीं सधातै, अहीं के खोती भरत न जतै। विदेशे से सधतै तऽ अभी तऽ 6 महीना बीत, अभी 2.5 साल बाकी, तऽ ओकर वाला कर्जा सधि जेतै ना ताले। अहाँ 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 चुप रहो। जे करे के ना से हम कऽ लेब, अहाँ से सलाह लिए के जरूरी ना है। गे वो तगेदा करही तऽ हम अपना भाइये वाला पैसा ओकरा दऽ दै छियै, कनिया के कानो कान खबर नहीं चलतै। हाँ, ये कनिया के कानो कान नहीं खबर चली है। दारू पिए गेली यहाँ, अखन कर्जा भेल तऽ केला कहै छियै? धीरे धीरे बोल लगे, तू हमर घर वाली छै कि दुश्मन छै? घर वाली छी कि दुश्मन? एगो बहु अभी जे घर वाला के सुधार दे, तू केहन छै जे नहि सुधरै छै? चुप, कहै चुप। पैसा जे 50,000 रुपया पठेने लाओ, हम अहाँके देने छी। नहीं हम देब, कथी कऽ लेब यहाँ? नहीं देबै हम। देखी, दऽ अबै छी ओहि महाजन के, नहीं देती कहाँ ओहि ढोआ में भीड़ नहीं ये। चाची लेल घास काटि लेबै। जा बौआ। बौआ, तू एहि गाँवके तऽ नहि छा, तू केकर पुतहु छह? हमरा तऽ बुझाइए तोरा हम कहियो नहि देखलियै। ये चाची, हम तऽ गाँवके तऽ पुतहु तऽ नहि छी। ई शराबे वाले नहि हबा, तकर हम नहि बहिन छी, बुझलियै? हमरा दीदीके मोन छलै खराब भऽ गेलै तऽ हमर जीजा कहलकै से जा दीदी गाम पर धंधा कऽ देबो, तऽ ओहिसँ आयल छी हम। ए, शराबे वाली के बहिन छह? हाँ। आ हे, कथी भेल ये शराबे वाली के? हमरा दीदीके छलै मोन खराब भऽ गेल, बुझलियै? अकेले घरमे करी तऽ हरान नहि होतै, तऽ ओहिसँ हम चलि एलियै। ए, काम धंधा कर? हाँ। हाँ तऽ ठीक है, बढ़िआँ से देखभाल कऽ दिअ। बड़ चिकन है शराबे वाली, ओकर स्वभाव एते बढ़िआँ है से की कहियो। कहियो कहियो हमरा देखी ने तऽ एकाके चाय पी लू ने, ये जलखै खा लू ने, बड़ चिकन तऽ स्वभाव। हमर दीदी तऽ ओहन व्यवहार तऽ बड़ बढ़िआँ व्यवहार बनेने, बुझलियै? हमर माँ ही ने सब चीज सिखा देने हमरा दीदीके, बुझलियै? हे हाँ, तऽ तोरा माइयो के संस्कार बढ़िया होते ना। हाँ, तऽ हमरा मायके संस्कार नहि रहतै बढ़िआँ? ए, घास करे जाइ छा? हाँ ये। अच्छा, ओ बात छोड़ा, तोरा बियाह कतऽ भेल ह? ये काकी, हमर माय ने बड़ी दूर ही बियाह कऽ देने, बनतारा ही कऽ देने। ए, बनतारा कऽ देने ह? हाँ। आइ हे, तऽ मेहमान कथी करै छौ, कोन काम? केकर नाम लै छियै काकी? ओ बजर खसुआ, कथी कहू, मिस्त्री है, मोटरसाइकिल के पंचर बनाबी, बुझलियै? भरि दिन तक काम तऽ करिए आ भट्टी में जाय दारू पिए, बुझलियै? खूब बिगड़ल है, हमरा बड़ दुख देते रहे बा। काकी, अहाँ जाउ, हमरा बहुते लेट भऽ गेल, बुझलियै? देखै छियै केहन रौदा उगल है, हमर दीदी ना घरे खोजती, बुझलियै? खाली जाइ छी, घास काटि लऽ चलि जेबै। कते निमन छै, आ केहन दर पीबा जोरे बियाह कऽ देलक। केहन? बताय। के नसीब हमर फूटल रही से ओहन मोरके वाला जोरे बियाह भऽ गेल हमरा। हटू काकी, जाइ छी हम। कते दुख कटैत होतै दौड़ पीबा जोरे, आ है कते सुन्दर बुझाइ छै सुग्गा के ठोर रहै। दीदी, दीदी आई कहलियै उठू ना। कह ना। ओते गर्मी ने अहाँ केना सुतल छी? कथी कहै छ, खैलिए से आँखि लागि गेल। कह ना। कहलियै दीदी से अहाँके देउर पठेलकै 50,000 रुपया तऽ दऽ देली महाजन के? हाँ, वही दिन दऽ देली जाहि दिन जब पैसा लेलकै छोड़ा के, तही दिन। साँचे के दऽ देली दीदी? दऽ देलियै? हाँ कनिया, कते घोषणे छ, वही दिन दऽ देली तऽ नहीं सुनै छ। आ ये दीदी, जेठ भऽ कऽ झूठ बजै छी, अहाँके कनियो लाज शरम नहि लगैया कोनो गत्तर मे? है, केहन बात तू बजै छै? छोट भऽ कऽ जेठ जरे ना मुँह लगाबी लोग। यहाँ तऽ साँच बजबे नहि करै छी आ हमरा कथी कहै छियै? जेठ जोरे मुँह नहि लगैती तऽ कथी करतै? अहाँके देउर कहू तऽ एते मेहनत से विदेश में कमाई है आ यहाँ सब केना झूठ बजै छियै? कथी भऽ गेल तोरा से? आय के तोरा कान भरी छै आब? हमरा के कान भरत? आयल छलै ढौआ वाली, ढौआ मांग तब ना कहलियै। उ ढौआ वाली के ढौए नहि पुरल है, अहाँ कहै छी ढौआ दऽ देलियै। कनिया, अब कथी कहै छा, तोरा भैंसुर के चक्कर में हमरो झूठ बाजऽ पड़िय। नहीं नहीं कहते रह गेलियै, तैयो मरदबा ढौआ पेंट में से निकालि लेलकै आ दऽ गेली ओहि भट्ठी वाली के, तऽ हमरा कथी कहै छै? हम तऽ दुनू भर से मरै छियै। कहू तऽ दीदी, ई सोचऽ वाला बात है कि नहि? अहाँके देउर कनी भीड़ से कमाई है आ भाईजी कहियो काम करऽ जाय है, कोढ़िया जकाँ बैसले रहैया, तैयो हम कथू कहै छी दुनू प्राणी से भैया सबके नाम पर ढौआ नहि पठेतै? नहि कमाई है नहि खटाई है, खाय लागी रही सब दिन मुंह अगाड़ी कऽ के बैसल दुनू प्राणी। कहै छलियै मर्दवा के, नहीं लियू ढैया, नहीं लियू ढौआ, आइ ने काल्हि कनिया जनबे करतै, लेकिन एहि कर लुठुआ के कमाई में जे घुनाठी पकड़ ले सौंसे दे दारू वाली ला जाका दारू जे पी के भाषण ठोकैत रहे बा। आ भेलै ना भाव भऽ के एहन एहन बात कहलकै तऽ कोनो थुइरे नहि दियौ कोढ़ीबा के जे बाइने छुटि जायत, भले अपन भोगित रहू। दीदी के कहै छलियो कि दीदी भोरे जा छी घास काटे, तऽ नहि गे बहिन, नहि जो ना भोरे कथी घास देबे काटे हमरा खेत में जाय नहि देलक हमरा। ओए ओए, अहाँ के छी? के छी कैला से घास कटै छी से अहाँके नहि देखाइया? ये तऽ अहीं के खेत हबे से घास कटै छियै। कहलहुँ अहीं के खेत हबे से। अहाँ के छी पहिले कहू तऽ। के छी? अहाँ नहि चिन्हब हमरा, बुझलियै? ई शराबे वाली नहि हेबा तकर हम बहिन छी छोटकी। आइये ई शराबे वाली के बहिन छियै? ओ तऽ हमर भौजी हबे। आइये तऽ हमरा आब साली लागि गेली अहाँ। तऽ साली लागि गेली तऽ हम कथी करू? तऽ मजाक नहि करब। ई अहाँ जोरे कला मजाक करब से हमरा कोनो घर वाला नहि हबे से। तऽ घर वाला हबे गाँव में नहि? कैला अहाँ हमर घर वाला छी से अहाँ जोरे मजाक करू? आइये अहाँके जीजा के हम भाई छी तऽ मजाको नहि करू। ए जीजा के भाई छी? हाँ। हम कथी कहै छी से हमरा ई नहि खुट्टी दुखाई हाथ, बुझलियै? से हमरा अहाँ घास काटि दू ने, लू ने। तऽ घास काटि देब तऽ हमरा जोरे बतियाबी ने बढ़िआँ लेखा। अहाँ जोरे हम बतियाब, अहाँ घास काटू, अहाँ जोरे हम बतियाब की? हम ताल बैसल छियै रहू तऽ हमरा लोगी, बुझलियै? तऽ बतिया लू ने तऽ घास काटिते देब ने हम। ए बतिया लू, अहाँ घास काटि देब तब अहाँ जोरे बतिया। ये अभी कते समय से थाब? कते समय से वाला बात नहीं, केओ जे देख लेत तऽ कते कते फन्ना के बहिन देखी ने केना छड़ा मारा जोरे बतियाइ से कहती ने। ए, सेहो बात भऽ जाय ने। हाँ, तऽ तऽ घास काटू ने यहाँ। लू, अहाँ बैठू। अच्छा, बैठू। साँझ भऽ कऽ बैठू, हम घास काटि दै छी। कर तो तो रहबा नहीं तऽ एकरा जोरे जाइ छी हँसी, हम नहीं मजाक करी, हम तऽ केहनो कऽ के तऽ एकरा फुसला के तऽ घास तऽ कटेबी हम। अहाँ बहुते जल्दी घास काटि देलियै। एक्सपीरियंस बनऽ ने। आइ ई मतलब कटै छलियै घास? पहिले कटी छलियै। आइये कथी बन बनाइ छलियै भौजी के बहिन? का किछो बन बनाइ छियै, हमरा बहुते लेट भऽ गेल, बुझलियै? हमर दीदी हमरा खोजैत होतै। आइये। हम जाइ छी। तऽ हम पसन्द छी ने? हो ये पसन्द तऽ छी, कते बढ़िआँ छी, कते सुन्दर छी, बुझलियै? ओते बढ़िआँ छी, हीरो लग छी हीरो। तऽ काल्हिो आबि अहिला? हाँ, हम सब दिन आबि घास काटऽ के। हम अहिला टाइम ओतबे में इंतजार करैत रहब, जाउ अहाँ। अच्छा इंतजार करू। यार कते बढ़िया है, एकरा जोरे तऽ हम केहनो के चक्कर भिड़ेबे करबै। छनरपुर वाली जा कनिया, अरे कनिया जा अरे मामा के गए। कथी कही भाईजी? आय कथी कहबा रे बेटा, खाले खाले पूछ जा बे बे बेटा कहै छियो। आइयो तो दियाली ना घर नहीं है दीदी घरे ओनिया महा गेलिए शराबे शराबे वाले तेरा दिमाग नाम के चीज हो के ना आय छोरा के जब विदेश में पैसा रख देला करी पैसा विदेश पठावे में तुरंत देला खोज के से अभी गार्जियन बनी जा गार्जियन। एहिमे गार्जियन के कोन बात है भैया? हिन दारू पिए छथिन, महाजन के पैसे नहीं दै है तब तब ब्याज नहीं बढ़ते, वही से पैसा रोकबा दिए। ए चुप मौगी है कि मौगी के झाड़ है दिमाग नाम के चीज नहीं तेरा तू के हमरा घर के तू कदी फाटे जाए जा फाटे जाए जा आय हम कथी ला फटबै? कर्जा वाला के नहीं पैसा देती तब कर्जा नहीं बाप बढ़तै। मत दे ये सिखा हमरा दोनों भाई के विवाद करावे के ये यार वो मर देबा ना मुझे खुद मत तोड़ देबा। भैया कह दै छी बेसी फाजिल बात नहीं बाते, भावो भैंसुर के इहे रिश्ता होय है, हम कोनो भौजाई नहीं छी से जे मन है से बजै है। हैं सार बजे है आ धरे भाई भाई अरे भाई जी हाय दोसर मारे वाला सार है हम उछाला ले लगे छाला के सिखा पड़ा के भाई भाई पागल ये मर होता क्या मार छी डलवा के ये माई ई ई ई ई ई मौगी ई मौगी हचारा के रख दल की पैसा मारबे ना काट देबे हमरा भाई के पैसा रख दिए। दारू पीते पीते जो तोहर दिमाग से निकलो ना जब सब ठीक कर देबा भाव के केना हाथ उठेलिया लास्ट शर्म कौन कौन हमरा दिमाग में हे कन्या तू नहीं कहना ओकरा तरफ से हम माफी मांगै छी। माफी मांगे के कोन बात छै मगर माफी मांगे के कोन बात ए ढौआ दही ना सुनली ओ ढौआ आयल हौआ हमर बेटा फोन क क करके जो ढौआ मांगा है ए भैया ए तो के कहल के ढेवा ले अब तो ढेवा हम लेने छियौ वो ओकर घर वाला ले वो ओकरा घर वाला से मांग घर वाला से मांग हम न जान छी तोर पैसा देला के बारे में। देखली दीदी कि ने अहाँ सबके कहै छी त दिक लगे ओ ढोआइली मांगा दियो। तू कला कनी छा तू चुप रह ना जे ढोआ उठाल के ना से देतै हम अखने कहै छी ना काकी के बुझती नहीं काकी छोटकी कन्या कैला कनै छै नहीं काकी ओहने कनी है हम कही माई के याद आबी है ई कथी कहू काकी भैंसुर भका हमरा मार लगा उहे नीक बेजाय कहलिया त रे रे केहन निर्लज जाचे भाव होके कहीं हाथ उठल के आय भात पानी तक काट देतो आ ओकरे घर वाला से ढौआ दै छौ आय आ उ सुनतौ त सब त भिन भिन आज भऽ जेतौ चटबे कथी हमरा बेटी करा दे ए जा दे जैसा सन कल जाब गेले जैसा। हे भगवान हे कन्या तू ही सब समुंदर बाजा एक तो वो खाने पीने है अब तो सब नहीं बात बुझबा ई बात हो छौड़ा के नहीं कहियो विदेश में बुझलो विदेश में कहबो तो ओकरो दिल टूट जाते तो तोरे मुश्किल होतो अपने बात झाँप तोप के रखा कैला तो ई अपना घर में मिला के रखब ना तो हे। घर चलतो। काकी दोसर बार जे ढोआ पठौती ना बौआ तो हम अहाँ के पठा देब। हाँ पठा दिया कन्या। होते। हमरो काम है ने चलो घर में नहीं कहना कन्या ला हम जाय छियो ओकरा अपने भोगतै सनकी बीमारी जे धै नहीं ओकरा से।